जय मिथिला जय मैथिली। हम दिलखुश ठाकुर अपने तमाम मिथिलावासीके ई वीडियो देखैके लेल आ ब्लॉग्स देखैके लेल हार्दिक अभिनन्दन आओर स्वागत करै छी। आओर अहाँ सब आउ को मिथिलाके पावन धरती कोर्थू, ओहि कोर्थूमे सब तरहके चीज छै, से अहाँ सबके हम अवगत कराबी। बाहर बैठल लोकके एंटरटेनमेंट अपन माटि पानिके याद दिलाबी। आओर एकटा बात अहाँ सब जानै छियै, कोर्थूमे जे हर कोनामे ने अहाँके मन्दिर लगभग भेट जायत आओर काफी फेमस मन्दिर सब भेटत। जे पहिलुक मन्दिर यऽ उसराहा बाबा दामोदर नगरी जकरा कहै छियै, दोसर यऽ पार्श्वनाथ जकरा दह मन्दिर कहै छियै, तेसर बाबा भैरवके छथि, आओर चौथा महादेव बाबा तिलकेश्वर नाथ छथि, पाँचमा कारो बाबा भऽ गेला, छठामे माँ भगवती दुर्गा जीके अवतार जे काफी ऊँच धरतीपर यऽ ओ मैया छथि, आओर सबसँ गाममे बीचमे अपन बजरङ्गबली काफी छै। आओर हम हमर एकटा छोट छिन प्रयासके साथ चाहलहुँ जे भी किछु हिस्ट्री पता यऽ आओर जे किछु अपनामे जा तक नानलहुँ या लोकसँ सुनलहुँ ओ अहाँ सबके सुनाबी आओर देखाबी वीडियोके माध्यमसँ आओर बाजिके। तऽ हमर ई रिक्वेस्ट यऽ जे अपने सब ई वीडियोके लास्ट तक देखी। आओर भी चीज एतै, नया नया चीज सब एतै, एहि चीजके प्रैक्टिस आओर काफी देखियौ हमरा पास तऽ कोनो स्टूडियो यऽ नहि कि काफी जादा अहाँ सबके रङ्ग बिरङ्गी फोटो वोटो देखैतहुँ, तऽ से नहि छै। एगो नॉर्मलसँ सिम्पलसँ लाइफमे चीजके चाहलहुँ जे काफी अहाँ सबके सुन्दर लगतै, एहि चीजके हमरा कामना छै। आओर वीडियो लास्ट तक देखबै, एहि चीजके हम कल्पना करियै। अगर वीडियो बढ़िआँ लागै हुए तऽ भाइके सपोर्ट करियौ, लाइक सब्सक्राइब आओर कमेंट करियौ अहाँके कोन स्थानपर कतऽ की चाही। तऽ जय मिथिला जय मैथिली। आओर वीडियोके हम शुरू करै छी।